के कहैत रहै छी धऽ दिया तऽ इहो छौरी सब की करिहे खेलते खेलते की करी ठेकाने नहि लगैत रहै देखै छी कनी देर दोकान में बैसी नहीं है कि लागे है सामान छीट। दोकान वाली भौजी। हाँ हाँ फेकुआ। हमरा अथी ला तऽ कनि। कथी ले? लगड़े वाला। है रगड़े वाला कथी ले? अथी भौजी देह में लगड़े वाला कोन ने अथी कहै छै साबुन। ये फेकुआ साबुन के ओहने रहब साबुन बोलू ना देह में के साबुन लेब कि कपड़ा में का? नहीं देह में लगड़े वाला। रुको दै छी कते वाला लेब यार? हैं? लाख लेब कि लाइफ बॉय? हाँ वएह बिसरा जाइ छै देह में लगड़े वाला लाइफ बॉय एकटा कोन कहै कोन छै? एहि दुनू में से देखू कोन? सुन सिल्क सुन सिल्क। उ साबुन नहीं हब। नहीं हाँ। लक्स लू ना लक्स नीक है 30 वाला हबा। ई 30 रुपया के? हाँ। आरो की चले? भौजी भौजी जी। कथी भेल यस गरवा? भगवा जी। हाँ। हट पक बाबा भर जाना। ए केना केना करे? नहीं बन के है। भौजी कुछ हम नाश्ता उस्ता ला तो बिस्कुट बिस्कुट हम बता। नाश्ता तो नहीं बेची छी बिस्कुट बिस्कुट खाएब? अब देव ना बिस्कुट। कते वाला लेब कोन लेब? देव ना 2-3 रुपया वाला। है भौजी ओकरा बिस्कुट केना दै छी ओकरा संग में पैसा है से? है तो पैसा फिर देखी छी हथौड़ी सारे के हथौड़ी में गाड़ी के दांते झाड़ देबो अब। लू ये लू 10 वाला बिस्कुट दै छी। कथी ला कोन छी बैसू ना फेकुआ त जाब। देखी ना केहन बानर देखा खोखरे है बिस्कुट के तेरा कहिया के ना चार बार देखबी तो। ये असगरवा कथी ला कोनै छी आ कथी ला बिस्कुट खाना नहीं बनल घर में से? तोरो ना भौजी। आ फेरू नहीं देलक भौजी खाय लागे। तार सबके पिलुआ फड़तै दुनू प्राणी के। तो पिलुआ नहीं फड़त वो नहीं यहाँ कुमारी लाइट के मर जाए सुखाते टा। ये बात भौजी कहै छियै आ कहै कोई से कहबै लिया तार जब ये बियाह के नाम लै छियै तो दुनू प्राणी के मिरचाई के बुकनी लाग जाइ है। ये बौआ मिरचाई के बुकनी केना नहीं लगतै जखने ये यहाँ चार कुत्ता जकाँ मुँह करा सकै छै दू गो कुत्ता जकाँ लपकि ले। इहो तो दोसरे के मुंह मारैत रहै तो। ए भौजी ये बात के लिए कहे दुनू प्राणी जे है से घर में भाग गेलिया खाओ ला नहीं देलकिया कहै छै सार जब तक जे है से काम नहीं करबे तब तक बियाह नहीं करबे। इहे बात हम कहै छी इहे बात आइ जे घर में कन्या रहित त खाय ला दीत के नहीं दीत गोर जातित के नहीं जातित। भर दिन आ भर रात जाए हमर भौजी हमर भैया में रहै छै साटल चुम्बुक जकाँ। माय के भर रात फुसर फुसर करिए सार। ये अहाँ देखैत जाइत रहै छियै? ए खिड़की देके सुनाइत रहै छै फुसर फुसर बतियाइत रहै छै। आ 10:30 11 बजे देखल सुती हमरा जे है से कहलक काम कर ना काम कर के ना। हम ये सारे बोलो। ये सुनू ना हम कथी कहै छी कैला नहीं कहै छी भाई के तो बियाह कऽ देत। के कहू हमर दुख के बुझतै? गे दैया हमरा सबके देव रहते यहाँ तो हम तो कत्ता बियाह करवा नहीं, दी। हम बियाह करे वाला नहीं भेलिया। हैं अब कथी बूढ़ में करब बियाह केस पाकता? हमरा से छोट छोट आदमी के 5-7 गो धिया पुता भऽ गेलै सार हम खरे के खरे छी। हमने देर के देखिन अहाँ से तो छोट है कहाँ दू। देखी तो। बियाह नहीं भेल एगो बेटी है। अहाँ के पटा के? के कथी? देखी तो सा- हाँ हमरा देवर के देखी एते टा के बेटी है। रोसगल भा हम के एहन से हमरा बियाह भ गेलै तोरा बियाह नहीं ये हेतौ। फेकुआ के जे घर वाली है बाप रे एते एते लिखनी जे हाँ। बेचैनी। बाप रे, तो कर रुपया भेल बिस्कुट आज खा लेली जैसे सुति रह, कर रुपया भेल? है पैसा के गोलू मारे 10 रुपया भेल। 10 रुपया हमरा नाम पर लिख लेब हम बाद में दऽ ये देब। सुनू ना कथी कहै छियै? कथी? है एकटा आइडिया है भौजी। हाँ। भाई भाई असगरवा भैया के कहे से उड़ाइ के लग गेलै। हे, उ हमरा कथी? सार नहीं तर सहुर दे मरे तो बियाह ने हमर भैया कहते जे उड़ाइ के चलाबी त सर गावे से निकाल देती हमरा। ये, यानी सुन हम कथी कहै छी अहाँ भाई भौजाई के अब धन संपत्ति पर हमरा बुझाए लोग तबे न बियाह करैया। आ खाली कथी कहैत रहै छै कमो पासपोर्ट बना दै छियौ विदेश जो। हाँ हाँ वही जहाँ पर करियो उ पासपोर्ट कथी ला कहैया कथी ला कहे अहाँ के कमाई लागे। रुकू हम अहाँ भौजाई से बात करब। कनिका हमरा भैया के कथी कहै छै भौजाई के कहियो ने कहि ने तू सब। हाँ हाँ हम कहब। कम से कम अहाँ भाई के ने माया दलवा त अहाँ के भौजाई के त लागऽ के चाहिए। 3 दिन 4 दिन पर एक कहियो भात खाली कहियो रोटी खाली ना त ई बिस्कुटे तिस्कुट खा के चावल ताव खा के जाइ छै सुति रहै छी। दीदी, आ कते नहीं, दुख दही देखी त कि आई घर वाली जे रही हमरा त हमरो जे है से हाथ गोर झरका के दित। हाँ, ये आ बौआ, दुनू हाँ। प्राणी हंसती बोलती खेलती। लू हमरा दस जब साँझ तक ले 10 रुपया हम होते। ये हैं? आ यहाँ तो पैसा दऽ के जाओ। ये हाँ हाँ हाँ। केते दुख है असगरुआ के केहन भाई भौजाई है एकटा बियाह कऽ देतै देवर के तऽ कथी भऽ जेतै घटि जेतै जेना अपन सुख तेना सबके सुख ने ये ला ने। फौजी पैसा हरा गेलै। ओहो तऽ तेहने छै महामूर्ख। मूर्ख कहाँ के। जा हमरा सामने पैसा दे देब। कभी कनिया के दे जाय के लागे। हेतै, हेतै, कते दिन से उधारिये खाइ छियै। हेतै, हेतै। ई